मिरचाइके काल्हिओ खिन तोड़ि कऽ लऽ गेल रहियै। छोड़ीके तऽ एकटा काज कहै छियै तऽ नहि करै छै, हमरा तऽ करऽ पड़त। गाछो बुझाइए पझिया गेल छै। मिरचाइ तऽ छै, सबटा केना तोड़ि लेबै? मैं गे, ये मैं। हँ, की भेलौ? हम जाइ छियौ कोचिंग करै लए। कोचिंग करै लए? आ ठीक छै, जो आ बढ़िआँसँ जइहेँ, बढ़िआँसँ सवेरेमे चलि अबिहेँ, बुझलिही? 5 बजे छुट्टी दै छै कोचिंग पर। 5 बजे? तऽ 5 बजे छुट्टी देतौ तऽ चलि अबिहेँ, नहि तऽ शाम भऽ जाइ छै तऽ हमरा टेंशन बनि जाइ है, बुझलिही? अच्छा। तऽ जो ने तऽ। चलि अयबौ जल्दी। हँ, जल्दी चलि अइहेँ। सुन ना। की कहै ना? साँझमे खाना बना कऽ रखिहे। हँ, बना कऽ रखने रहबो। जो ने तू, की खेबै से हमरा कहि दे। हमरा लए? हँ। हमरा लए पास्ता बना ली। पास्ता? आ ठीक छै, जो। हँ, जो जो जो। ई तोड़ि लेलियै, जाइ छी हम अङ्गना। कहने रहियै तोरा के आबै लए, आबै लेकिन रे आबि गेलही? आबि गेलियै। बाप रे बाप, बड़ी देरसँ हम इंतजार करै छलियै तोरा। सुन ना। की? बाप रे, की कहियो, बड़ी मुश्किल से हमरा निकलै छी घर से से। किया? हमर माय देखने छी, खरुश नाइत करैत रहै छै। से तऽ तोर माय मोटकी दतल गेली, हमरा तऽ कथी सोहेबो नहि करे दतल गेली। रे, हमरा माय के एते किल्ला गाड़ि दैत रहै छै तू। हट घड़ी हमरा दुनू के प्यार के बीच में दरार बनैत रहे। अब की करबी, देखी, जे घर में बेटी जवान रहै छै, माय बाप के तऽ एनाही टेंशन रहै छै ने। खैर, ओ सब छोड़, लेकिन एक बात माने पड़तौ की? कि तू हमरा से बहुत प्यार करै छी, जान से भी ज्यादा। कसम से कहै छियौ, हम जिंदगी में कभी सोचो नहि सकै छलियै कि तू हमरा से एते चाहै छी, एते हमरा प्यार करै छी, पता हो? हम हमे अपना मम्मी के कहलियै जे बाज ने। रे, सर्दी भऽ गेलै ने, बारिश में भींग तऽ गेलै। गरम पानी नमक मिला के कैला ने पियै छै? तोरा से बतियाइत बतियाइत तऽ तोरा से मिलैत मिलैत हमरा फुर्सत हेतै तब ने किछु करबै। से तऽ सही कहै छी। सुन ना। की? बड़ी छुप के छुप के अयलियो हन मिलै लए तोरा से। तैं दुआरे ने कहै छियौ कि मानि गेलियौ कि तू हमरा से बहुत प्रेम करै छी। हम एहि दुआरे कि देखी, कोनो लड़की सबके कहबो ने मिलै लए तऽ कहतै कि नहि, हमर माय है तऽ बाबू है तऽ ई है तऽ ऊ है, लेकिन तू सबसे बहाना मारि के तू चलि आबै छी पढ़ैके बहाने हमरा से मिलै लए ने। प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप किया है भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। की? हम्म हम्म प्यार के लिए ना। एगो बात कहियो? की? आखिर कब तक हमसब छुप छुप के मिलैत रहबै? वएह चीज तऽ हम तोरा कहै वाला छलियौ। इएह चीज तऽ हम तोरा कहै वाला छलियौ, लेकिन तू हमरा मुँह के बात छीन लेली। तऽ कह ने तू, एगो नहीं तो दूगो बात को जागो मन हो त्यागो तू सुन बात ना। कह ना। अभी मिलन जुलन बहुते भलो। ठीक ना, अब तू हमरा से शादी कर। शादी? हाँ, दुल्हन बना के तो अपना घर ले चल। आ तोर माय बाप कुछो नहीं कहती? ए, सुन ना। की? कुछ मियाँ बीबी राजी तो दुनिया का करी है पाजी। तो फिर तू हमारे साथ देबी ना? इन्हें के मतलब बियाह कऽ ले आ जब माय बाप मारतो पीटतो तो कही कि हम एकरा चिन्हबे नहीं करै छी, तऽ हमरो जेल तू पठेबे आ पुलिस जे डंटा मारत हमरा मारबे करे। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक, मरते दम नहीं अगले जन्म तक, अगले जन्म नहीं सात जन्म तक, सात जन्म नहीं जन्म जन्म तक, छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। कभी नहीं साथ छोड़बो। ई तऽ सही बात है, हमहूँ तोरा नहीं छोड़बो, एहि दुआरे कि हमरा तोरा पर पूरा भरोसा है, पक्का भरोसा है कि तू हमरा से माय बाप से भी ज्यादा तू प्यार करै छी। माँ बाप के कथी छै, 2 साल नहीं 3 साल नहीं टेंशन में रहते, तकर बाद सब मैनेज भऽ जेतै, ठीक ना? से तऽ हो। लेकिन कम से कम दुनू आदमी तऽ जन्म जन्म साथ बनि साथ रह, सही बात कहै छी। की अरे हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। पता हो हाँ छुप छुप के आखिर कब तक मिलैत रहबै? हम चाहै छियै कि दुनू आदमी एक दूसरे के पति पत्नी बनि जैती तऽ ठीक रहतै ने। वएह बात तऽ हम कहै छियै तोरा, हम सिन्दूर आर लऽ कऽ एलियै। सच्चे? आगे हमरा तऽ विश्वासे नहि भऽ रहल हो। ए, हम कोनो कच्चा खिलाड़ी थोड़ी ना छी, हम तऽ एकदम से प्योर पक्का खिलाड़ी छी। आगे तऽ तोर माय बाप नहि ने कुछ कहतौ? छोड़ ना माय बाप के, गोली मारे जब तू और हम। सही में तू सिन्दूर लऽ के चलि एलही गे? तैं ना तऽ हम भरि दियौ मांग। नाथ मेरे हाथ पकड़ो आज तुम्हारे हो गई, मम्मी छोड़े पापा छोड़े, छोड़े कुल परिवार छोड़े, नाथ मेरे हाथ पकड़ो आज तुम्हारे हो मांग भरि दियौ? गए। आँय आँखि मुनी ना, इधर ताकी ना। लेकिन साक्षी कथी के मानै छी तू? साक्षी कथी के मानबै, आब तऽ भगवान ऊपर वाला के। ठीक छै तऽ एहि दुआरे के सातो देखी ना, अपना बगल में ना कोनो मंदिर है ना कुछो है की। छोड़ ना, आ कहै नहि छै माय मन नहि के बाप मंदिर नहि में अग्नि कुछो है। अगर मन के मंदिर में अगर जे कोइ बसि जाइ छै ने तऽ मन के मंदिर से पवित्र कोनो मंदिर नहि होइ छै। से तऽ ताहि सही दुआरे बात। अगर तू आत्मा से अगर भगवान के साक्षी मान के तू अपना हमर धर्म पत्नी बस बनबै सिर्फ छी। ऊपर वाला के, ऊपर वाला जे परमेश्वर छै ने हाँ तकरा हम साक्षी मान के तोर मांग भरि रहल छी। क्या बेर दे गे? 5 बेर। 5 बेर। चल 2 बेर दऽ देलियै, तीसरा बेर दऽ दै छी। 3 बेर भऽ गेलै, आब एक बेर आरो, 4 बेर दै है, 5 बेर। हाँ फूल तोड़ि लै छी पूजा लए। ई छौड़ी कखन गेलै, हमरा कुछ नहि ये ये पुराइए। अहाँके बेटी तऽ हौवा ओतऽ दोसर से शादी कऽ लेलक। शादी करै हाँ हौवा देखू जाके, हौवा हम अखने देख के एलियै। जल्दी जाओ जल्दी जाओ, सिंदूर तिंदूर सब धऽ देलकै। जाओ जल्दी जाओ जल्दी जाओ। बाप रे बाप, जल्दी चलू। चलू हैया ना। हैया यौ, हैया हैया, इम्हर इम्हर यौ। इम्हर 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 इम्हर, हौवा ओहिठमन कोना में हे। हैया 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 देखू, हैया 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 रे, ए छोरा रे, ए रे तू कथी शादी के लिए रे? केकरा से पूछ के शादी के लिए तू रे? रे केकरा से पूछ के शादी के लिए तू? एकरा से पूछ के हम कलिए। इहे तऽ कहै छी, केकरा से पूछ के शादी केलकै ई? भगवान हो। इहे तऽ कहलकै हमरा सिन्दूर दै लए तऽ हम दऽ देलियै बियाह तऽ कऽ सिन्दूर देला तोरा ओ कहलका तऽ आइए अहाँके बेटी कहलकै एकरा सिन्दूर देबै लेल। कहलियै तू सिन्दूर देलक रे गा? हो आँय? हो कहै छै हो यौ, सुनियौ यौ, हो भगवान हो भगवान ओ भगवान, हमरा तऽ बड़ा जे हम दो दुनिया आबि गेलै हो। छोड़ि देने एकरा कथी लए मारै छी अभी हम बड़ी मारबै। तोरा कथी मारे छै? तोरा बान्हि के पिटबौ अभी, रुकू ना। तोरा कथी रे? रे, तोरा बहुत देखै छियौ रे। रे छोरा रे, कहाँ घर हो तोहर रे? कहाँ घर हो तोहर? दिन देखल। बिंदेखलपुर घर हो तोहर? कथी बाप के नाम? हाँ। चलू बान्हू। हाँ चलू, बान्हि के दुनू के मारै छी। चलू चलू, बान्हि दै छी आइ पहिले। रस्सी कहाँ छै ओहिठमा? रस्सी हेतै लाउ तऽ, आ ये गाछे में बान्हि दै छियै दुनू के। रस्सी हेतै एगो, हैया हैया रस्सी छै, लाउ बान्हू पहिले एकरा। रुक, बान्हू इम्हर बान्हू, हाथ उठा हाथ उठा। हाँ नहीं भागते, भागते केना? लाठी ला, लाठी ला, एगो लाठी लाठी ला, ला। लाठी बिंदेखल पूरा एकर घर हम सब छोड़ देना। छोड़ देना, नहीं हैत ओहिसँ। ना ना, वही से ठीक छै, वही से ठीक छै। आइ तोड़ि देबै पूरा पिठियाता, तोड़ि देबै आइ। भागू ना। तोड़ि देबै आइ पूरा पिठियाता। हैया लिअ, हैया ला। ला ला रे, लिअ पकड़ के। रे, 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 छोड़ रे, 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 फाड़ देबो पूरा कपार, फाड़ देबो ब्रह्मंडल, फाड़ देबो पूरा, फाड़ देबो तोरा, पूरा फाड़ देबो, ई सब सब फाड़ देबो तोहर। हे बिना पूछले तू बियाह केने रे, बिना पूछले तू बियाह केने, बिना पूछले तू बियाह केने रे, रे, बिना पूछले बियाह केने तू। हे, तोरा शरम नहीं आबै रे? हे, निनक्खरपुर तोहर घर, निनक्खरपुर, निनक्खरपुर तोहर घर है? राखि देलक। हैं? मार देबो आइ, जान से मार देबो दुनू के आइ। मार कथी दियौ। बुझै छी तू? बुझलियै ने? गाँव समाज के सब खराब करे पर लागल हबे। मारे दियौ। बड़ देखै छी एकरा सबके, ई पढ़े गेल छलै, ई पढ़े तो ई पढ़ाई होई एकर सबके, पढ़ाई होई, पढ़ाई होई तोरा सबके रे। रुक, लबै छी, हम जाइ छी बोला के। अगर पढ़ाई होइ। अरे निर्लज जी, तोरा लाज शरम नहि होइ छौ? हैं? हे भगवान, हे भगवान, हमरा हमर घर वाला बाहर रहै छलै, एकरा हम चाहै छली जे पढ़ा लिखा कऽ केओ नहि मिलल आइ, मार देबै, बाँसे से फाड़ देबै कपार या बौआ, या पर। देखियौ, एकरा फाड़े रे, ना ना, केओ नहि मिलल, गेल छलियै ढूंढै लेल, केओ नहि मिलल। आइ कपार फाड़ देबै दुनू के, आइ मार देबै हम, समाज आइ में मार देबै हम, फाड़ देबै कपार पूरा। समाज ले, सुनत तऽ कहत ले, कि जे एकरा मरिए जो, बियाह मरिए भऽ जो, गेलै, ले, अपने मने बियाह ले, कऽ लेलकै। ले, हम नहि ले, कहियो चाहै छलै कि ले, हमर एतेटा के ले, नाक कटा देते। हे भगवान, ले, हे भगवान, ले। केना कऽ हम जियब? तोरा शरम नहीं अबै हो रे? कहू, कहू, समाज अहीं खराब जे करै हम छै तू, केना शरम नहीं अबै हो तोरा? समाज खराब करै छै तू सब, हैं? समाज खराब पढ़ाई करै छै। लिखाई होई, पढ़ाई लिखाई होई रे, एकटा हैं? से दूटा बड़ बदल, देखै छै दूटा तोरा एहन सबके। काज करतै, तेसर ई सब तऽ समाज के सत्यानाश कऽ कऽ राखि सब देलकै। नाश कऽ कऽ से धऽ पहिले देलकै। कहू, आँय, हम कहै छलियै जे कतऽ पढ़ ई सब लिख रहत कऽ पता नहि कोनो। एकरा किछु बनायब नाक हम, कान सब से कटा पहिले दियै कहू। समाज के ई आँय, सब। ई तऽ नाक कटा कऽ तऽ राखि देलक, ई तऽ पता हमर नहि नाक केहन कटा आदमी देलक, से सब कहू आबि गेल। पहिले। आँय? दुनू के पुलिस में धऽ दियौ, जाओ, हटाओ, छोड़ू। पुलिस के फोन करू आ पुलिस के एकरा पुलिस के हवालत कर दियौ। हटाओ, जाओ, दुनू के धऽ दियौ, जाओ, हाँ जाओ, धऽ दियौ। अहिना रहतै आब हने डंटा जे लगतै पुलिस के तऽ नीक हेतै। तऽ एकरा एकरा तऽ आरो ई जे नाक कटा के छोड़लकै हन हमर से। हमरा की कहलकै हन जे हम जाइ छी कोचिंग करै लए, आ कोचिंग करैत करैत ई एलै हन, या कोचिंग कऽ रहल छै, लाल मांग से भरने छै। हमरा बियाह केला से एकरा संतुष्ट मन नहि होइतै। तू हमरा कैला ने कहला जे एकरा से हम बियाह करब? जा नहि, गाछी वृक्षी में आबि कऽ बियाह करैया, नाक टी कटाबैया, नकटी कटोनिया। एहने एहने बेटी डोमा घर पाग पाग दै छै। माय बाप के जे पाग एगो बनल रहै छै मिथिलांचल के, पाग पाग के भी पूरा समाप्त कऽ कऽ राखि देलकै, सत्यानाश कऽ कऽ राखि देलक। कतऽ हमरा घरवला के पाग पकड़ि गेल? एहि समाज में कोइ मुँह बाजऽ देत? हैं, ओ जे बम्बई से एथिन तऽ कोइ मुँह बाजऽ देतै? कहतै जे अहाँके बेटी अपने से भागि कऽ बियाह कऽ लेलक है बाड़ी में जाकऽ। हैं, कहू तऽ, अहिना करू अहाँ, बुझलियै? अहिना कऽ कहियौ पुलिस के फोन करू ने यौ। कतऽ गेलियौ? लऽ जेतै उठा कऽ एकरा, फोन करू हाँ, अहाँ। कऽ देलियै, कऽ देलियै, फोन कऽ देलियै, आबै है, लऽ जेतै। अबै है? हाँ। ठीक छै, एकरा छोड़ि दियौ, बुझलियै? आ हम आबै छी। आ एकरा अहिना पकड़ि कऽ दुनू के 84 बान्हि बान्हि कऽ एकदम डंटा से पिटतै तऽ नीक हेतै। हमरा जाय दिअ। देख लेलही, तोरा कहै छलियौ ने कि हमरा से बियाह नहि कर, आ तोरा चक्करमे हम चारि चोरी के मारि खेली। अहाँ मारि खेलियै तऽ हम कोन बचल रहलियै? हम तऽ मारि खेबे केलियै, लेकिन हिम्मत नहि हारबै। प्यार केने छियै ने, मरबै तऽ हम साथे, तोरा जीबै कहै तऽ छलियौ ने साथे। ई सब शहर में होइ है प्यार मोहब्बत, लेकिन गांव देहात में ई सब बात नहीं होइ है। गांव में लोग सही समाज रहे, सबके देख के चले पड़े। आ तैयो तू कहली जे शादी कऽ ले, कऽ ले, हमहूँ कऽ लेलियै, आ देखी तकर परिणाम की मिलल जे। सुनू ने, आब तऽ जे गलती कऽ लेलियै ओकर तऽ प्रायश्चित भोगैए ने पड़तै। देखियौ ने, कोशिश करि कऽ खुलतै तऽ। रुकू।